तते बड़का बिहाड़ि उठि गेल छलै गा, भरि अङ्गना पत्ता भऽ गेलै। भोरमे बाहर नहि छलियै, फेर एक ठेहुन के लागि गेलै। हम परेशान भऽ जाइ छी अकेले अङ्गना घर बाहरैत बाहरैत। मर्दबा कहै छै गाछी कटा दियौ तऽ ओए हवलदार। प्लीज, अपने सब केना एलियै? हमरे नाम है अर्जुन इंस्पेक्टर। हमरा चंगू से बचना है, कोनो अपराधी के मौत के दावा देना है। केहन केहन चोरवा ने हमर सर के नाम लैते मातर पेट में मुत दे है। सर, हम कहाँ कोनो अपराध केलिए जहाँ सब हमर घरे एलिए? अपराध? अहाँ तऽ बड़का अपराध करै छी, देशद्रोही कर रहल छी अहाँ। सर, कहाँ हम एहन कोनो काम केलिए जहाँ देशद्रोही वाला इल्जाम लगा देलिए सर? हमरा इन्फॉर्मेशन एलिए कि अहाँ एहि घर में ब्लैक धंधा सब करै छी, गलत काम सब कर रहल छी, अथी ड्रग सब अहाँ बेच रहल छी। नहीं नहीं सर, अहाँके कोई गलत सूचना दऽ देलक, हम एहन काम सब नहीं करै छी। झूठो के मासूम चेहरा नहीं बनाओ, अहाँ बड़का बड़का क्रिमिनल डाकू सब जोड़े मिलल छी। नहीं सर। नहीं सर, तो हम घर चेक करके देखू एक बार। हाँ हाँ, कालू घर तला अगर सबूत मिलल त जे मन होत से कह। जे मन होत से? हाँ। रुकू, तलाशी कऽ के अबै छी। हो तऽ हमहूँ आबै छी सर। ए, हे! कतऽ आया रुक? आ तू कतऽ? अरे रुक। हम तऽ एहन छेबे नहि छी, हमरा घरमे अहाँके कोनो सबूत नहि मिलत सर। हमार के इन्फॉर्मेशन आयल है कि वहीं सन सन लेडीज ने क्राइम करी है। सर, हाँ? अच्छा तऽ हाथ लगलै नहीं? अरे नहीं, कुछो हाथ लगलै। वएह तऽ हम कहै ए छी। सर, चिकन से खोजू ना, उ कथी करै छी? हे सर, हम अहाँके कहै छी, हमरा घरमे किछु नहि है धैल। उ तऽ हमर सर खोजबे करी नहीं, देखबे करी। आ रुकू ना। गे माय गे, की जाने गेलै कोन बजर खसुआ से हमरा घरे पुलिस पठा देलकै या। बुझाइ कोई दुश्मनी होते हमरा से तै ले पठा देलकै ग। कुछ नहीं मिललै, कुछ नहीं। नहीं ना? अहाँ बढ़िया आदमी छी, बहुत बढ़िया। तो सर, हम कहने छलियै अहाँके हम एहन काम नहीं करै छी किछो। हाँ, लू तऽ जा रहल छी हम सब। हाँ ते सर। ड्यूटी करे के। चल, चल ना रे। कहै छलियै मचरुआ से हमरा घर में एहन किछो नहीं है, तऽ मचरुआ से बुझबे नहीं केलकै। ए वर्दी सुखलै? हाँ, सुइ गेल होते। सुइ गेलै तऽ जल्दी से नहीं ने आउ, हमरा ड्यूटी के टाइम हो गेलै, थाना जाय पड़तै। जा, ओहि टाटे पर रहलियै कपड़ा पसारने, कतऽ चलि गेलै? गे माय गे, ये सुनी नहीं छे, ये त आता कपड़ा रहलियै खींच कहीं पर पसारने, कपड़े नहीं है टाट पर। कपड़ा ऐसे कतऽ चलि जेतै? ओहिमे चक्का फिट भऽ गेलै, घुरके फुरके चलि गेलै कतौ घुमै लए। तो हम की जाने गेली, हमहूँ तऽ ओतहि रहली धइने। तऽ ओतऽ रहितै तऽ ओहिए रहितै कि ने? काई वो पार नहीं गिरल है। कहियो ड्यूटी हमरा सही से नहीं जाते, जाए बेर में सब ने हर हर खर करबे करे। तै में हमर कोन गलती कहू त? हमरा लिए धा देना के लगल के नहीं? हमर गलती है। आइ वर्दी हरा दियो, काल्हि हथियार हरा देबे, हमर नौकरी खाइ पहा लागल छी, हम बुझै छियै गप। अहाँ हमरे से झगड़ा करब कि खो जाब? ड्यूटी के टाइम चलल तऽ वर्दी हरा गेल, हम जब वर्दी खोले कुछो रुकू, हमरा शर्ट पेन का बदिया। क्या ने गेली कोन कोढ़ी वाला गेलै टाट पर से वर्दी कनिका भेटलै ना तब तकरा बतबै छी ना। जाने गेलियै पुलिस छलै कि पुलिस के ड्रेस में चोरबा आयल छलै, सबटा सोना के बाला लऽ गेलै, मंगलसूत्र सब लऽ गेलै। मर्दबा जानतै तऽ की जवाब हम देबै? घर में नहीं रह देतै। आब जाइ छी पुलिस थाना जेबै, रिपोर्ट करबै तबे सच पता चलतै। हमरा शंखा मारै छलै ग जे एतबीटा बंटा चिलर मारा केना के पुलिस होतै? गे माँ। आ थाना पर जहिना ओहि चोरबा के चलते हम बेइज्जती भेलियै, तहिना एक कसम खेने छी कि जब तक ओहि चोरबा के हम पकड़बै नहि तब तक हम थाना में नहि जेबै, चाहे हम सस्पेंड किएक नहि भऽ जइए, लेकिन जाहि दिन ओ चोर हमरा पकड़ा गेलै सीधे मुरई जकाँ गर्दन हम तोड़ि देबै। जहिया पकड़ाए जहिया पकड़ाए, बिना पकड़ने हम छोड़बै नहि ओहि चोरबा के। एगो टांग टूटले रहै, जेतै कतऽ? आइ नहि काल्हि तऽ ओकरा हम पकड़ लेबे करबै। हमर सोना के बाला। ओए! कथी भेल गहन? कथी कहू बउआ, एगो चिलर मारा पुलिस, एगो बंटा पुलिस, सबटा गहना जबर हमरा घर से उठा के लऽ के चलि गेलै बउआ। पुलिस अहाँके गहना चोरी कऽ के लगल? हाँ। हे, पुलिस चोरी करतै? कथी कहू बउआ, दुई आदमी आयल छलै पुलिस के ड्रेस लगा के, कहलकै छापामारी करे आयल छियै, सबटा गहना जबर बक्सा तोड़ि के लऽ के चलि गेलै। गेलै तब पता चललै। कथी कहलियै? हाँ। पुलिस के ड्रेस में छलियै? हाँ। आ दूगो चोर? हाँ। ए, उ चोर है, पुलिस नहीं है। तो हमर वर्दी चोरा के लऽ के चलि गेल है। केहन केहन छलै से बताउ तऽ। एगो छलै बंटा, एगो छलै चिलर मारा। सुनू अहाँ चिंता नहीं करू बुझलियै उ पुलिस नहीं है पुलिस हम छियै उ चोर है हमर ड्रेस चोरा लेने एकटा गप कहू अहाँ कतौ देखबै तऽ ओकरा चिन्ह लेबै हाँ सर चिन्ह लेबै तऽ ओकरा अगर कतौ देखब ने तऽ अहाँ ओकरा बझा कऽ राखब आ चुपचाप हमरा फोन कऽ देब चाहे ओ अहाँके लग नहि रुके तऽ ओकर पाछा पाछा जायब आ हमरा फोन करब आ एड्रेस बतबैत रहब हम ओकरा पकड़ि लेबै अहाँके गहनो ऊपर भऽ जायत हमर वर्दियो ऊपर भऽ आइयो सर अहाँ पुलिस भऽ कऽ अहाँके केना ड्रेस चोरा लेलक जायत। ए, की कहू ड्रेस के साफ कऽ कऽ आ ओकरा सूखै लए टाँगि देने ओ ओही बीचमे चोरी भऽ गेल बुझलियै एकर मतलब सर उ सब चोरबे छलै चोरबे छलै अहाँ ना करू हाँ सर अहाँ ई हमर नंबर लिअ बुझलियै की नंबर छी हाँ जखन ते ओकरा देखब तुरंत अहाँ हमरा फोन करब। होतै सर होतै ठीक है अहाँ चिंता नहि करू जहिया ओ पकड़ा गेलै ने तहिया देखबै ओकर दशा की होतै करबै सर। जाउ घरे गुंटी चाय जल्दी दे ना जो चोरी के लिए जल्दी ला जल्दी ला अत जे चिचियाइ छ चाइ चाइ हमर मुड़ी घुसा दे चूल्हे में से जल्दी भऽ जेतै ए हमरा खेत जाय के ताहि दुआरे कहलियौ ने चन चन उड़ऽ लगै छै चाहे मंगै छु तही में तो के लागे ठाड़ से तऽ कथी करिय दोसो जन तोर के लागे ठाड़ भेल रह तू ओए घर भैया ए ए कोई नहीं छै घर पर भैया या हवलदार सर पुलिस हाँ हम पुलिस अर्जुन इंस्पेक्टर आ ई पोठिया हवलदार पुलिस तो हमरा घरे कथी ला एलियै हमरा सबके थाना में कोई निवेदन लिखबेने है कि भैंसी हेरा गेल है उहे हम सब खोज रहल छी आइयो भैंसी हेरा गेलै है तऽ भैंसी चौरी चाचर में होते ने आकि घर में होते हाँ, हम सब अपने बड़का होशियार छिए अच्छा बड़का बड़का चोर क्रिमिनल सब हाँ। एहि घर सब में नुका नुका के रखी है भैंसी के मुंह में बोरा सब कोच कोच के आयो सर हाँ एहि घर में भैंसी घुसा वाला है जब भैंसी घुसा के चोरा के रखते ए घुसा रे केन केन घर में घुस जाए बेटा आयो सर हाँ अहाँ छी तैयो कनि ठीक ठाक एकरा के पुलिस के नौकरी दऽ देलकी तै अहाँ नहि बुझै छी जाहि जगह में हम नहीं घुसे पाबै छी ना हाँ। ओहने बिल्लूर में ई घुसित रही है ए सरकारो के इनका सोच समझ के दे है नौकरी ओहने नहीं दऽ दै है यौ अहाँ जे हमरा बहुत तखन से बात में उलझैने छी हमरा तऽ लगिया ही भैंसी चोरेने छी ये माय के भाई यह चोरबा पुलिस है सर का फोन लगबऽ पड़तै सर आ कथी ये बात करी छी चलू ना भैंसी खोजी छी ओए हवलदार चेक कऽ के आ तू चेक कऽ के आ। ए भैंसी हो रखले तऽ मारि ए ये ये रुक ना हे हम केना रुकू केना नहीं रुकबा चेक करे गेली ना चेक करे गेली हाँ तऽ हम हुए खाली एक बाजी निकले ना दह हम निकल दह तब तोरा सबके देखेबो अच्छा जेल के चक्की केकरा कहल ए, है भैंसी भेटतो तब ने जेल के चक्की पिसतै हाँ रुक भेटल पटिया सर खोजै छी अरे ओए पटिया जल्दी सर हाँ। एका घर में न है भैंसी चलू दोसर ठाम खोजै छी ला त बाबा तू बढ़िया आदमी छा छियो हम सब सर त आ कथी बात में लागल छी चलू ना देखलियै ए I am Arjun inspector तू के छे वर्दी पे हाथ लगावे वाला है ए पटिया हाँ, सर। एकरा हम गिरफ्तार करते ओके सर बाप कहियो बोलो पुलिस ओए ला, ला, ओए के छी तू के ई भैंसी ताकाल छलै कहाँ एकरा केला मारै छै एकरा सबके ई है के ई है के से हमरा से आप बुझू हाँ हमर वर्दी चोरा कऽ पुलिस के भेष में ई सब चोरी करे चोर है हैं? चोर है दे दे ए, भैंसी खोद आयल छै भैंसी खोदै छै भैंसी खोल ना हैं? घर में भैंसी है घर में भैंसी थूक लग थू थू हैं? भैंसी खोदै छै ओ बाबा भैंसी भैंसी लगा नहीं हो नहीं ओइ कोढ़िया हमर गहना गुड़िया देबी तोरा मसला पिसतौ हैं जल्दी बोल ए, छाती देबी कि नहि देबी कि नहि बोल ना जल्दी देवी चुपचाप हमर गहना गुड़िया दे तऽ रखना ही छी कि बेच लेली हैं? रख रही छी रखना छी हैं? सुनो अहाँ सब कानून के हाथ में नहीं लिया एकरा हमरा हवाले कर दिया कहला हमर वर्दी चोरो नहीं आ ओ अहाँ के घर में केला छलखिन ई एखन भैंसी हम चोरा के लायल छी ओ भैंसी ताके गेल छलै अच्छा में हमर गहना गुड़िया। अहाँके गहना गुड़िया अहाँ थाना पे आउ, थाना पर अहाँके गहना जे भी सामान चोरी भेल है सब तऽ अहाँके, अहाँ थाना पर आउ ने, मिलबे करतै। तऽ एकरा दुनू के देखियौ थाना पर की हाल छै। लू काका, हम जाइ छी ने तऽ आइ अहूँके कुछो चोरी भऽ जेतियै। पकड़ो दाँत मार मारो, हमरा तऽ मन